ये दीदी आय पर्दा लू पर्दा ये काकी लू ना जाजिम नहीं लेब जाजिम ले जाय जाओ पर्दा जाजिम तकिया के खोली मच्छर जाली ले जाय जाओ। आब चौरचनो कते नजदीक आ गेलै, गहूँम तऽ धो कऽ धऽ देलियै, आब पिसा लेबै। आ जे के रहती बैठल ओना कऽ कऽ कहलियै ये अहाँ घरे बैठब आ गहूँमके देखब तऽ हम कनि घास कऽ आयब, आ से नहि सुनलकैया। आब हम गहूँमके सुखैयै बैठ कऽ कि हम घास काटऽ जइयै? तकिया के खोल ले जाय जाओ, मच्छर जाली ले जाय जाओ। ये रुकू ना, ये जाजिम कनि लेब, जाजिम हब। आओ या एहन एहन जाजिम कतौ नहीं मिलत। आओ ये दीदी ये काकी आओ जाजिम लू। तकिया नहीं है कतऽ भागल फिरी छे। हाँ कहू ना कथी लेब? जाजिम लिए के हब लाई। या कत निमन निमन है देखो ना, या लू ना कौन लेब दीदी, सब एक से एक है। से तो हब सब सुतिए हब कि ने? सब सुतिए, देखियो तो नकली माल हम थोड़ा देब। आ डबल बेड वाला है? हाँ हाँ भैया ई वाला हब, ई वाला निकालियो ना कनी। लेकिन नहीं वो कटू लेबै से कहू तब हम निकाल देब। ये लेबऽ के है तब ना हम अहाँके हल्ला कऽ के रोकैलियै, नहीं लिए के रहितै तऽ अहाँके केना रोकैती से कहू तऽ? एगो निकालब तब ना देखब तऽ लेबियै। तऽ लाउ निकालिए के देखा दै छी अहाँके। ई वाला ऊपर के वाला देखा ना, ई ऊपर वाला? हाँ, ई देखऽ में कनी नीक लगी है। से तऽ हे हमर एको गो सामान खराब नहीं रहै है, देखो नीक है बड़ नीक। लालू एगो लालू आई मच्छरदानी नहीं लेब? नहीं तन्ने के काम है आइए। हाँ। मौगी मेहर भ के ई करै छी, लाज नहीं लगै हब? लोक नहीं दूसै हब? जाओ दीदी गरीबी रहते तऽ कथी लाज देखतै? से तब बुझलियै, लेकिन घर में भाई बाप न हब जे अपने गामे गामे बुलै छी मौगी भका कपड़ा लत्ता बेचै छी। ये दीदी हमरा सबके आगा पछा कोई नहीं है, एकटा बाप है आ मतारि है बूढ़ है, तऽ ओकरा सबके पेट पालऽ के लागी काम तऽ करऽ पड़तै। कोनो काम छोट बड़का नहीं होइ है दीदी, चोरी कऽ के थोड़े हम खाइ छी, हम तऽ अपन व्यापार लऽ कऽ पेट पालै छी ना। हाँ ये बौआ, अहाँ सन के बेटी हर घर में हुअ के चाही। ओहि मतार बाप के कते गर्व होइत होतै जे हमर बेटी नीक काम कऽ के हमरा सबके पोसी पालै हेब। लू बूढ़ में। दीदी कथी हमर दुखनामा सुनब, कोन लेब कहू? या ई हेतऽ कते हब? ऐ के दऽ दियौ ना 1000 मिला के दियौ ना, हमहूँ सब कनि कमजोरे घर के आदमी छी। तऽ लू 900 लगा दियौ। लू तऽ लू। तऽ लाउ तऽ हजरिया हब, खुला नहीं है हमरा लग। चिंता नहीं करू, अहाँ उम्हर से बेच उच के आयब ना तऽ हमर घर हे वा उहे हे तऽ हमरा दऽ देब खुला होता, आ नहीं ओहन होतै तऽ कोनो दिन फेर एबे करत तऽ कुछ ने कुछ सामान लए लेब। हम अहाँके दैये देब, हम बुराइब नहि केकरो। नहीं ढोआ नहीं दीदी। आ एगो बात कहि दै छियै, हे एहने मेहनत कऽ के कमा के खैहा, रास्ता नहीं भटकिहा। ना हमरा सबके कोनो वहन नहीं है। पल्ली लू ये दीदी सब, ये बड़ मजबूत पल्ली सब है हमरा ला। ए, पीछो देती है हाथ हटाओ ना, कथी लेब भाई साहब? ई पर्दा ले पर्दा, नहीं तो मच्छर जाली। कथी सब बेचै छियै? कैला अहाँके नहीं देखाइए से पर्दा है, जाजिम है, और तकिया खोली है, पल है। दिमाग नाम के चीज नहीं हवा, अहाँके सामान देखबै। नहीं नहीं चूड़ी बड़ नीक छल हाथ के, ते दुआरे। दिमाग अहाँ ओकर कैला खोजै छियै? ई झूठे के जे गामे गामे कपड़ा बेचै छी, ओहिसे बढ़िया चलू हमरा सब जरे कपड़ा के गोदामे में रहब। हटाबे साइकिल पर से हाथ, हम जे है बेचै छी हमर उहे रोजी रोटी हब, हमरा नहीं चाही बड़का हवेली चाहे गोदाम। ए ए सुनू रुकू ना। ना। है, ओना कैला करै एक छी? तऽ हमरा गाँव में आयल छी आ ऊपरी से जे है से जोर से बजै छी। तऽ अहाँके गाँव रसरी करायल हब है, ओना नहीं करना लेबै तऽ कहू हम देखबै। हे ओना केना बजै छी अहाँ? हे हे यहाँ चिन्ह सामान चिन्ह देखा चिन्ह छी नहीं कतू साइकिल के उठा के पटक दे बस। हे, हाँ तऽ कथी कथी गिरल झाड़ू करू ना कैला सब कैला ओना करै छियै? कैला ना ओना करत से कनी लत पर कनी बाजि सकै छियै गई की होए भगवान रूप। तऽ हम कहाँ डर लागी ना लागी? अहाँ सबके हम थोड़े कुछो कहले भाई साहब, हे गोर नहीं नहीं आ गोर नहीं लागे पड़ते। अहाँ एना करू ई व्यापार सब छोड़ू आ हम छी काचे कुमार बुझलियै, अहाँके घरवाला हा तऽ घर वाला है तऽ घर वाला के छोड़ देती ना? छोड़ दियौ ना। है। तोरा जगह घर वाला मिलती ओकरा? अरे पैसा पर हम सुते, पैसा पर हमरा घरे पैसे के बिछाना होई। गोर लगे छी भाई साहब। ए, गोर कथी के हल्ला होइया? गरीबी में कथी आय देखियौ ना दीदी। नहीं नहीं लाभ हम ई दू सौ दुनू आदमी 200 आइ रुपया बेसी कहै, 200 चल, चल, रुपया नहीं बेसी लेबै, नहीं कहै। लेबै, वाह, नहीं, नहीं, चल, नहीं, चल, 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 चल। देखियौ ना दीदी, है लेडीज आदमी भऽ कऽ हम एक तऽ ई काम करै छी आ जमे हमर सामान सब गिरा देलक आ जमे आ केना छेड़खानी करै छल। ई बजर खसुआ सब हेबे करिए ने, हम घरे हल्ला सुनलिए तऽ अइलिए। एहनो कहूँ बात भेलै कोइ अपन रोजी रोटी के लागी गाँव में अयतै कामे करऽ तऽ ओकरा एना करतै ओकर गाँव रहती तऽ ओ कथी बिलगा देती आदमी के हे कनिया कथी कहै छौ ई गाँव नहि नीक है कतहु कतहु बेच लेला आब निकलि जा दोसरे गाम नहि बेचिया ई सब उठा ला ये दीदी ई गांव कोनो एक आदमी के होइए से कहू तऽ गाँव में तऽ आदमी व्यापार करत अयबे करतै आ हम तऽ बेचऽ वाला आदमी हम तऽ सब गाँव में जाकऽ बेचबै ने एना तऽ नहि करऽ चाही एहन आदमी सब एहि गाँव हे में कथी करबै कनिया अब ई गाँव एहने है गाँव के लड़का सब तऽ ओहिसँ लगबा ला ला सामान सब उठा ला कथी करबह लू उठा दू कनी सार नहीं मोगी लेकिन धोखा दे अरे सुन ना आय मौगी देखसी बा ही शराबे वाली ओकरा अथी करिए हेल्प करिए ई शराब वाली जतऽ जाइ छी अपना आर जतरा बनबऽ ई मोगी आबि कऽ एना कर ना हम्म? चल ना गाछी दिसन मन न लगी गाछी दिसन के जबा हम तऽ कहै छियौ अही मोगी के पाछा चल बा देखसी शराबे वाली के कह दो कि शराब वाली के घर वाला बदमाश है, बात बुझ ना चल ना छोड़ दे ना वो ओकरे पर केला भिड़ल छै आ, चल चल कोनो बात नहीं लेकिन जे कह मौगी लेकिन ठीक छलिए मौगी तऽ हमरा पूरे पसंद छल तोरा तऽ बियाह भऽ गेल हमरा नहि भेला से तऽ हमर मन तर ऊपर होइ छल आ तोरा जोरे जोड़ियो ओहि मौगी के परफेक्ट है तोरा खानदान में ओकरा जगह कोई ना है कोनो बात बियाह नहीं ले त की है हो ई ऊपर वाला चाहती ना तऽ एक बेर जरूर हमरा मिलेते छोड़ चल अखनी छोड़ दे अखनी छोड़ दे एकरा व्यापार में लागत हम शिवा भैया एकटा बात हम तोरा बहुत देर से कहऽ चाहै छियौ तोरा हम अपन गुरु मानै छियौ ने आँय तऽ हम कथी कहै छियौ देखो एते दूरके जते गाँव पड़ै छै सब गाँवमे हमर बाबू माय गेलै यहाँ तक हमहूँ जाइ छी लड़की पटाबै न हमरा कोनो लड़कीवला हमरा साथे बियाह करै छै आ न हमरा बुते कोनो लड़की पटै छै कथी खरापी है हमरामे खरापी है हँ मुँह नहि देखै छियै एनामे मुँह तऽ देखै छियै ई जे बूढ़ भऽ गेल हन आँय बूढ़मे तोरा बियाह के करतौ रे कोन बेटी वाला एहन पागल ते तोरा से करतै बेटीके बियाह आँय हो बूढ़ भऽ गेलै एखने तऽ ए, तो केना होतै कोनो जोगाड़ उपाय नहि लगतौ कोनो जोगाड़ नहि कपार पीट के जैसे मरि जेबै तैयो तोहर बियाह नहि होइवला हो लेकिन की कहियो भैया मन बड़ छटपटाइत रहै छै कुछ लियो जाब हमरा तऽ दिन दशा लागल तू ही कुछ सोचा ना भैया हो ओनाहिते माछ जकाँ छटपैत रहबै कनी हटू भाई एक्सक्यूज मी हाँ भाई साहब कुछ ले भाई हाँ हाँ लैके है लैके है ले के तो लियो ना कथी ले कथी सब रखने छियै पर्दा है जाजिम सब है मच्छरदानी है पल्ली है कथी लेबै एकटा गप कहू कहू ना कते कते दाम है ई पर्दा सबके आई के 600 जाजिम सब है सब रंग के 1000 1500 1600 1700 सब रंग के कहलियै अहाँके कते दाम है अहाँ नहि बिकै छियै कथी है रे दोस्त के कथी बुझाय कि लोग अपन इज्जत बेचाबै है आय कथी हम बिकाय वाला लगै छियौ हम बिकाय वाला लगै छियौ नकबा से तोड़ देबा खन के हम तोरा सब के कथी लगियो औरत कमजोर होय है नहीं ओकरा बहिन, के नहीं। दूगो बात बजबी कथी है रे हे हे आय, ई हमर गुरु महाराज है ये रहे छै खुरपा तू दिमाग गुरु लगबै महाराज के चप्पल मुंह में कोच देबो दुनू के कहीं के। हे, जे कह के ओकरा को चिन्है छह कि चिन्है हमरा तू शिवा है शिवा सैकर सहित तोरा उठा के लऽ जेबू तू हमरा उठा के चलबे तू हमरा उठा के वो ते पागल है तू सब कला कर छा कथी बात कथी बात दीदी ये दोनों मिल के हमरा डिस्कवे छेड़खानी करैया है तऽ हम कुछो कहै छी तोरा कोन मतलब है हमरा कोनो मतलब नहीं है नहि एगो लाचार महिला पर तू हाथ उठाबा मौगा आदमी अखन तो समाज के कह के तोरा बेस्ती बात करवा दे बस बात बुझला देख ले हमरा सामने से चलि जो हमरा काम में जे है ने तू अथी रुकावट नहीं बन तू कनी भिरता भिरता ई महिला पर ए ए ए ए सार कथी रे दे दे कह दे छै ए कथी कह दै छी तू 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 केकरो तू बिजनेस व्यापार करके खाइ छै त बिजन बस ए सट सट हे ए कह दे छै तोरो हम हाथ उठा देबो हम उठो ता ए उठो त कल गुरु महाराज गुरु बाबा गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज बचा दो गुरु महाराज ओ बाप देख हमर पीठ लगा के पीट देबो चीर दाल कर चीर आबना साफ से फरिया लेबे चला ना सार फरियावे के नाम ले छै कते एते नीक आदमी के तू सब के कहते अहाँके कतौ तऽ नहि भेल गा हाय हमरा कथी होता कथी लेल अहाँके केला हमरा कथी दिया ओकरा दुनू के भगा के अपना फायदा कथी पूछै छी बता देलिए बता देलिए बता देलिए बचा देलिए कि ओकरा भगा के अपना कथी पूछै छी ओकरा से बचा के अपना चांस मारत चाहलिए से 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 कोशिश मात्र कोशिश कैली कथी तोरा दुनू के हम ना चिन्है छियै आइ तभी ता जे ओ तऽ छेड़खानी कैले ह तो एगो दीदी आयल के तो बच गेली। अभी एकरा दुनू के गाड़ी में महान बने चाहिए। अभी हम दुनू के ने बचलिए। तू बचलिया। कहूनी से तू जब बतैलिया तो कथी औरत कमजोर होय है, औरत के चीज चार गो लड़का घेर लेते तो कुछो नहीं कर सकता। गलत फहमी हो बुझली ना। हाथी आले ओ बा ओ बा जो कुत्ता मरकी वाला औरत को यो कमजोर नहीं होय, अपना को अबे ना तो काली के रूप ला ले है कुत्ता इंसान सब। केहन गांव में छी नहीं आबे कहियो, गांव में थूको ना फेंकबे।